आहा ये सुनै छियै? हां, एहि ठंडी में बाहर में जाय में झाड़ा फिरे में ठंडा तते ने छै न जे मनो न करै छै। की करिए, अग्ने में झाड़ा करै छियै सब दिना, फिर लै छियै सब दिना। अहाँ की करै छियै एकदम से? किया जाइ छियै एते ठंडी में? अहाँ बाहर नहि जेबै, अग्नि में करबा, हम कतऽ जेबै? हमहूँ तऽ अग्नि में कए लै छियै। लेकिन बड़ा भभकैया अहाँ जे झाड़ा फिरै छियै तऽ। अहीँके भभकैया, हमरा कहै छियै भभकै से कह। बाप रे, हे अहाँके लाज नहि यऽ? सब दिना हम झाड़ा फिरै छियै अग्ने में, हमर भभकबे नहि करै छै, महकबे नहि करै छै। आइ अहाँ हमरा एतऽ एलियै हगै लए तऽ बड़ महकैया। हम भोरो आ साँझो जाइ छियै, हमर कहियो नहि एतऽ गन्हेलैया भभकलैया। गे माय, तते ने पेट में दर्द करै छै तते ने। आ ई ठंडी में तऽ बाहर निकले के मन नहि करै छै। लोग एहिना मतलब झड़ा फिर के आ उठा के फेंक देतै, कथी करै छै बाहर? सुनू ना, हमरो हगला तऽ अहेंके साफ करे लए पड़त। तऽ किया चन कर हगला मतलब हम सफा नहि करै छी, हम अपन अपने करब हम। तो ने किया कहिए झगड़ा भए जात? अहाँके ई आइडिया हम देलहुँ। झगड़ा करू किछो करू, हम अपन अपने अथी करब, नहि तऽ हमर अहाँ फेंक देब। हे हे हे, तो ने की एते ज्ञान है छै एकदम से। बाप रे, ये साँचे कहै छै अहाँके पेट में दुखायल तऽ हमरो पेट में दुखाय लागलै। ये अरे देखियो कते हग दलियै तैयो अभी तक छै अथी, मतलब कि पेट में गुड़गुड़ैते छै। की कहब, राति खुना हम कनी रोटी जे खा लेलियै ने से अखनी हमरा जेना लागै छै पेट झरि गेल छै तहिना लागै छै। छी छी छी, रोटी से एते गन्हाइ छै? हमरा तऽ लागै छै अहींके गन्हाइ छै। सरला तरला राखल कए दिन के खाइत रहै छियै। बक हम कहियो ने अहीं खाइ छियै सरला पचला, हम कहियो ने खाइ छी। ए ओना घुसै के हगू ने। अहीं केना घुसैक गेलियै ओना? पहिले तऽ हम बचलियै ने। देखियो उल्टे चोरी उल्टे सीना जोरी करै छियै। हे पानि नहि रहू रहू, अखनी नहि बाजू, हमरा पेट दुखाइया अखनी बहुते। बाप रे बाप, अरे माँ देख छियै जेना जे उ अथी खा लै छी, कथी कहै छै उ ये बाजार में जे बिकै छै चाउमीन, वही टा ना हमर गन्हाइया, ना तऽ नहि गन्हाइत रहैया। वएह खैल यहाँ से चाहिए, वएह खैले हेबै सरला लाबि कऽ। हमर से तऽ सड़ल तरल नहि लाबि कऽ दै छै अहाँके। नहि, काल्हि हम नहि खेने छलियै, हम वही दिना खेने छलियै। अच्छा एना सुनू तऽ, अहाँ जे बड़ा कहै छियै जे अहींके महकैया हमर नहि महकै छै, आबू तऽ हमरा पर, हम अहाँ पर जाइ छी, देखै छियै। हम नहि जाइ छी। किया अहाँ बड़ा अथी साफ से बजै छियै जे हमर नहि महकै छै? आबू ने, हमरा नहि गन्हाइ छै कहियो आ नहि कहियो महकै छै। तऽ आबू ने, अहाँ संग जेना आबै छै तहि दिना गन्हाइत रहै छै। बाप रे बाप, हम एहन चीज खैने छियै ने, एहन चीज खैने छियै ने जे अहाँके पता नहि छै, बुझलियै? कथी खेलियै अहाँ से? ये हम बाप रे बाप लेग पीस खैने छियै हम। आ केना के महकतै? तब अहींके गन्हाइया तब। तऽ इएह बात पर आबू तऽ हमरा पर, उठू तऽ उठू उठू। नहि नहि हम अहाँ पर नहि जायब। नहि नहि जो ना, जो। बाप रे बाप, ये जहिना अहाँके पेट झरे तहिना हमरो झरि गेलै। गमिया सही में एके तो कहा गेलियै। हाँ ये रात में कथी खेने रहियै अहाँ? लेग पीस। हाँ, हम तऽ नहि खेलियै लेग पीस। सही में एके जगह केना हेक सकै छियै? पता नहि केना संगे जाबै छै दुनू गोरा, जखनी तखनी कतरे चाहिए जेबै। सुनू ना, जल्दी जल्दी हगू ना तऽ कोइ आयत ना तऽ कहतै ई दूटा अग्ने में हगै छै। देखियो घर जायब ना तऽ नहि कहब ककरो। ना हम नहि कहब। आइ हमरा अंगना में हगलियै, काल्हि अहाँके अंगना में हम जायब हगै लए। हमरा अंगना में? अहीं अंगना में नीक छै, अहाँ अंगना में कोइ एबो नहि करैया, हमरा अंगना में 100 लोग आबिते रहै छै। बड महकैया लेकिन ए देखू एना सुनू, हमरा अंगना में एबै ने हगै लए तऽ एहन चीज सब खा के नहि आयब, नीक नीक चीज सब खा के आयब। हे अहाँ खेने छियै, अहींके गन्हाइया, हमर नहि गन्हाइ छै। लेग पीस खेलियै तऽ कथी अहाँ कहै छियै? हमरा तऽ नाक फटि गेल अहाँके अथी देख कऽ। एना सुनू ने, ठंडियो लागै छै। पिज्जा बर्गर चाउमीन सब खा के आबू ना, ताकि वएह खुशबू देतै झाड़ा फिरै छै लोकके। तऽ अहाँके की बुझाइया? हम नहि खाइ छियै, हम सब दिन खाइ छी। अहाँ नहि खाय हेबै। देखियौ तऽ केहन हगलियै, करिकुआ करिकुआ गेल। कनी कल अरे ये पता नहि हमरा बड़ लेट लागि गेलै। कते खान तऽ कहूँ झाड़ा फिरलकै। एना सुनू ने, अहाँके अंगनामे जायब ने हगै लए तऽ अहाँ अपन घरवलासँ साफ करायब, बुझलियै? हमरा तऽ मरिए देतै हमर घरवला। अहाँ करबै छै अपना घरवला से? गै माय कहियो कहियो हमर घर वाला हमर हगला साफ करै छै। अहाँ के की पता? आब हमहूँ साफ करेबै कहि कऽ। हमर तऽ नहि करत, हमर बड़ी साफ। ए आइ अहाँ के सामने में हमरा नीक से हेबे नहि करै छै, लागै छै पेट में कर्रा पकड़ने छै। तहिना हमरा आइ भए रहल छै। जोर जोर से लगू ने तब निकलत। एना सुनू ने कहै छी, आइ अहाँ साफ कर दियौ। नहि अहाँके बड गन्हाइए, हम नहि सफा करब। बरू आइ हमर सफा कए दिअ, दोसर ना हम अहाँके सफा। छिया मौगी कहीं के हमरा उल्टे अगना में हगैयो लेतै आ साफो कर देबै। केहन छै आइ के बाद हम नहि देब हगै लए अपना अगना में। बक बना हम अहूँ जाइ छियै हमरा अङ्गना, नहि जाइ छियै अहाँ से? एहि जाड़मे कहलियै अहाँके ठंडी लागि जायत तऽ हमरे अङ्गनामे हगि लियौ, आइडिया देलियै तऽ एकर मतलब की जे मतलब हम साफे नहि करबै, साफे नहि करबै। कोनो बात सबसँ नीक अपन अपन सफा करू, हम अपन करबै अहाँ अपन करू। हमर तऽ मुनसा साफ करि देत, अपन साफ करि लियौ हगि कऽ, बुझलियै न? तऽ हम अहाँके अगला बेरसँ पन्नी बिछा देब। एना करू ने, अहाँके अपन अहाँके मुनसा कए देत, अहाँ हमर कए दियौ, दोसर ना हम कए देत। अहाँके हाथमे घुनाथी लागल यऽ, उल्टे हगबो करै छै, हमही साफ कर देबै। के बाप के नौकर छी? एहन एहन बात किया कहै छियै? जखन हगै वाला टाइम आबै तखन संगे कहै छै चलू चलू कहि कऽ। अखनी आब हम बाध वन में जाइ रहियै अहाँके संग में हगै लए तऽ की एकर मतलब अगना में दलू हगै लए तऽ उल्टे हमही साफ कर देब? खाय घड़ी में संगे ना, हगै घड़ी में संग। ये अखनी के कन्हा यहाँ होते ये? बाप रे बाप, अहेंके महक जाइया, हवा बहैया तऽ एनाहि सब बा ओने से हवा आबै अहाँ गन्हैया तऽ ने की हमर कथी लए गन्हैतै? लाजो न लागैत रहै छै। ये भेल ये हमर भेलै कि नहि? अहाँ जल्दी है कऽ जाउ, एतऽसँ साफ करि कऽ जाउ। आइके बाद हम नहि हगायब अहाँके अङ्गनामे। आ सुनू ने, नहि रिसाउ ने, कहै छै आइ हमर सफा कए लिअ, काल्हि जेबै सब ना, कोनो एके दिनके काम छै, सब दिन तऽ जेबे करै छियै ने। काल्हि अहाँके हम सफा कए देब। ओते अथी नहि टेक्निक देखबू, ठीक यऽ? अपन जायब भने ठंडीमे मरै लए हगै लए जाउ, हम तऽ अपन अङ्गनामे हगब, घरमे हगब आ रजाइमे घुसल रहब। ये पानि कहाँ लेना चाहिए? कहिमे हम पानि से नहि धुए ये, बिना पानि के करबै ये। कन्या ठंडी में नहीं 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 नहीं, हम ठंडी में पानि से नहीं धोबै, ओहिना हगि लै छियै, ओहिना जाके सुति। बाप रे बाप, ये घर वाला नहि भगबै ओहिना से। जिंदगी बचत ना तऽ गर्मी में धोबे करब, ओते अथी नहि छै हमरा। ए भेल तऽ जाउ ने जल्दी, हमर घर वाला एतै तऽ कहतै मौगी के मतलब कि ये अपनो हगै छियै दोसरो के हगबै छियै। अहाँके हम देहो ने भीड़ब हम। ऐ उठू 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 उठू, भए गेलै, उठू उठू। देह में भीड़ू नहि भीड़ू, हम नहि हमर से धुआब ने तऽ हम अहाँके देह में नहि जा भीड़ै लए। है देह में भीड़ू नहि भीड़ू, हमर सिया भीड़ै छै ने, जाउ ने जल्दी जाउ। नहि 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 साफ करि कऽ जाउ, साफ करि कऽ, साफ करि कऽ जेबै। पहिले हम धोबै पानि से तब ने ये। है रुकू, हम पानि लाबि दै छी, एकरा धोइ दियौ आ ओकर बाद अहाँ चलि जाउ। अच्छा जाउ।